हमरा बुला बुला के खाली एतबे कहैत रहै छी बियाह कर ले, बियाह कर ले। आ बियाह के मतलब समझै छै? गुड्डी गुड़िया का खेल नहीं है कि आइ बियाह कर ले आ काल्हि तोड़ के खत्म कर दे। तो कथी करे तू पहले बता। आँय? बियाह करै छै तऽ ओकर पूर्ति करे पड़ै छै, ओकरा खान पियन कपड़ा लत्ता सब कुछ के, बाल बच्चा के सब कुछ के केयर करे पड़ै छै, देखभाल करे पड़ै छै, बुझलियै? आ मेंटेनेंस करे पड़ै छै, कमाइ पड़ै छै, ओहिमे बहुते पैसा के जरूरत है, घर दुआर के जरूरत है, बहुत कुछ के जरूरत पड़ै छै। तऽ हम कमाइ नहि छियै? आँय? कथी कमाइ छी? इतना कमाइ छी तोरा कथी भऽ जेतौ? कथी कमाइ छै? केहन केहन घरमे सेन फोड़ि दै छियै, कतेकके कथी चोरा लै छियै, बकरी खस्सी चोराके बेच दै छियै, केकरो साइकिल चोराके बेच दै छियै, केकरो मोटरसाइकिल चोराके बेच दै छियै, गहना जेवर छीन लै छियै। ऐसे बढ़िके आब कथी चाही बता सुन तू ना, हमरा। तऽ कते दिन चोरी करबही? जाले तक नहीं पकड़ाइ छै ताले तक। आ चोरी के तऽ तेहन कानून अपराध भऽ गेलै, दंड दै छै कि पकड़ि कऽ जे जेल कऽ देतौ तऽ फेर बाल बच्चा बौअतौ, फेर घरवाली बौअतौ। पकड़ाइयो जाइ छियै ना तऽ फेर छूटि जाइ छियै। हम कहै छियै कि हम नहि केलियै, बहाना मारि दै छियै, कन नाटक करे लागै छै तऽ छोड़ि दे हमरा। ओहि सब नहीं होइ छै, एक दिन नाटक चलतौ, दू दिन नाटक चलतौ, सब दिन नाटक नहीं चलतौ, एक ना एक दिन पकड़ाइए जेबही। नहीं पकड़ेबे गे। नहीं। सुन ना, तू जे हमर साथ दऽ देती आ तू हमरा से बियाह कऽ लेती तऽ दुनू आदमी मिल के बुझाबी तऽ लाखपति छेबे छियै, आ तू जे हमरा साथ दऽ देती तऽ करोड़पति बनि जेती। लाखपति बने में कुछ लगै छै, बोले में कुछ नहीं लगै छै। कथी के लाखपति छै? साइकिल चोरा के लबै छी, 5000 के साइकिल तू 500 में बेच दै छै तऽ ओहिसे लाखपति भऽ जाइ छै? तऽ की भऽ गेलै? बेच दै छै चोरी के सामान, चोरिये ना इतना ई बेचबै। धंधा छोड़, कोई दूसरा धंधा अपना, तब बियाह करबो तोरा से। सर देख लियो, देख लियो। अरे बा। मम्मी। दाई की भेल? ए हटू त, हटू त। अरे क्या बोलूं मैं, मेरे पैर में मोच पड़ गया है। आय? आह, पैर में मोच पड़ गया है। पैर में मोच पड़ गया है? हाँ, मैं स्कूटी से जा रही थी, टकरा गया और मेरे पैर में बहुत जोर से मोच पड़ गया, पता नहीं मैं घर कैसे जाऊंगी। स्कूटी से जा रही थी? हाँ, देख नहीं रहे हो। आ ठोकरा गया? अरे हाँ यार, ठोकरा मतलब ठोकरा गया तो जैसे हम गिरे, गिर गए स्कूटी पर से और पैर में इतना जोर से मोच पड़ गया कि चला नहीं जाता है। हाँ, का, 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 का बा? अरे यहीं पे आ। रुको, रुको, रुको। कहाँ मोच, कहाँ मोच पड़ल? सारू। हाँ। अहाँ ई की कर रहल छी? देख नहीं रहल छै, मोच के ढूंढ रहल ये यार। अहाँ कोन जतरा बना के लिए आए? आ या तो की कर रहल छी? चलू ना लड़का देखे। अरे लड़का कोनो भागल जाय है, मिलबे कैसे तुम करतै। लोग एक लड़की का सहायता नहीं कर सकते हो? देखो, चिंता नहीं करू, हमरा पर भरोसा रखू। कत्ता मोच पड़ गेल अहाँके से अरे बताउ। बे। ई? सारू। हाँ। की, की कहै छियै? ई सब की कर रहल छी अहाँ? अहाँके एक सए बेर कहलू ना, चलू ना घटकती में। अहाँ एतऽ की अरे बाप। अरे यार, केहन कैसे हो? मारत छी अहाँ? एतऽ जनाना बेचारी तकलीफ में है आ कोई छी लड़का, पहिले हिनका ने देखबै। वही ना, कितना पुण्य का बात होता है एक लड़की का सहायता करना, किसी अबला को की सहायता कर देना चाहिए। अच्छा, अहाँ जे आराम से रहू, हमरा कहू कतऽ मेज पड़ल? आ, यहीं पे। और आगे। एतऽ? हाँ। कहाँ? और आगे। कहाँ? हाँ। अरे बाप, ठीक से रहू, देख रहलियै हन। सारू, ई की कर रहल छी अहाँ? यौ सरकार, देख रहल छियै नहि? एहि जंगल झाड़ में हम कतऽ से मूंग लेबै खरीद कऽ, जेकरा लगेबै टांग में, ताहि दुआरे देखै छियै मंथर से कहीं ठीक भऽ जाय। बाप रे। एतऽ तऽ पितर, एहि नारी के रक्षा करहक तू। सारू, लेकिन अहाँ हद पार कऽ गेलू। ई चल, देम चल, मुनि चल, पाँचो पंडाम चल, माय धिया दान चल, ओझा के ओझान चल, बापू चल, गोद गोदाई ले, पंज में सटा ले, ठेकर बार करे, फिर माथी आ जे बाजे दोतना घटी, दिक्कत हो, हो ना, हो ना, हो ना, सारू। हो ना, हो ना, सारू यौ। यौ सारू। सारू। हाँ, हाँ, हट कर, ओकरी छाती चलै है। ही, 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 ही। अहो हद पार कऽ गेलू सारू। अहो के माने पड़ल। की कहै छी? एक नंबर के अहाँ खिलाड़ छी। देख नहि रहल छियै, एकटा नारी के रक्षा कऽ रहलियै हन। हम्म? रक्षा कर रहल छी? अतः हमरा मारि रहल छी कि रक्षा कर रहल छी नारी के? नारी के रक्षा केना करै है? कोई अहाँके बहू के कुछो करि देलक, खून बहा देबै कि नहि अहाँ? ताहि दुआरे इहो बेचारी केकरो बेटी है, बुझलियै कि नहि? एकरा खातिर हम खून बहा देबै। बात करै छी। आराम भेल? हाँ, थोड़ा थोड़ा आराम हुआ, लेकिन पूरा अच्छा से आराम नहीं हुआ। हैं? अभी तक मैं गाड़ी चलाने लायक नहीं हूँ। पूरा उसमें यहाँ और ठीक कर- भऽ जायब, हमरा पर भरोसा राखू। हाँ, वो तो है, थोड़ा थोड़ा हुआ है तो पूरा भी हो जाएगा। सारू। हाँ सारू। घर फोन कऽ दियौ, राति कऽ साँझ कऽ देबै, अन्हार भऽ जेतै। बेचारी के जब तक ठीक नहि होतै तब तक हम नहि जा सकै छियै। तऽ घर कथी लए फोन करियै? अंदेशा करतै नहि जे एते लेट कऽ की भेलै से। हम्म। तो कहाँ पर जाके ठोकरा गया था? आहा, वहीं पे। यहीं पर? आहा। यहीं पर जाके ठोकरा गया था। तो यहाँ पर जो है देखा नहीं हुची के। अरे यार, सारू। मालिश कर दो थोड़ा, मैं ठीक हो हम तऽ जाऊंगी। कहै मैं छी देर तक आबो चला रही। चलू। कहै छथुन के जे कनी मालिश कऽ दियौ, बुझलियै? बेचारी के मोनो खराब बुझाइ है। आराम बुझाइ है? हाँ, आराम लग रहा है थोड़ा। आराम बुझाइ है। थोड़ा चलू, और। छोड़ू आब। ए, रुकू ना, हिनका के जब तक होश नहि होतै तऽ केना छोड़ि देबै की? ये पैर में भी होने लगा, बोलो ना उसको दबा देने के लिए। अरे बा। इसमें का इसमें भाग गया। ठेस लगा, उधर कैसे भाग गया? हम्म? बोलो ना उसको, इसमें भी दबा देगा तो जल्दी हो जाएगा। धरू एगो पाँव के यहाँ धरू ना। नहि सारू, हम नहि जा सकै छी। बुझियौ, ई सिचुएशन में लोग के मुसीबत देखल जाय है, बुझलियै कि नहीं? अहाँके तऽ पताए है, हम गंगा नहा के हम काल्हि खुना एलू। अरे गंगा नहाओ चाहे जमुना नहाओ, लेकिन एहि सिचुएशन में बेचारी के मदद करबै तऽ भगवान अहाँके सफल करतै। हाँ, सही बात कर रही है। बुझलियै आइए। कि नहीं? प्लीज। आउ आउ, ई टांग के कनी धऽ कऽ ससारि दियौ। एहि सुनसान जगह में कोई नहीं है तऽ के एकरा वही देख ना, रेख चोर करतै? चक्का सब आ जाएगा तो फिर मैं कैसे जा पाऊंगी? आप लोग इतने भले आदमी, इतने अच्छे घर के आदमी लग रहे हैं। सारू। तभी तो मैं आप लोग से हेल्प हमरा ले तऽ रही। नहि मन मानै है कन। कथी के? एहिके मोच के छोड़बै के। एहि बथा छी, हिम्मत करू हिम्मत। मर्दवा भऽ कऽ जन्म लेली हन तऽ करेजा में रखू पावर, बुझली कि नहीं? अहाँ कहै छी तऽ चलू, कोइ बात नहि। जहिना लोग कबड्डी खेलै है, कुश्ती खेलै है, हिम्मत बान्हि कऽ केकरो से लड़ल झड़ल तऽ हिम्मत बान्हि कऽ, ताहि दुआरे हिनका टांग पकड़ू हिम्मत बान्हि कऽ, बुझली कि नहीं? Thank you uncle, आप दोनों को बहुत बहुत धन्यवाद जो मेरा मुंह से ठीक कर हाय दिया अंकल। हाय, अहाँ अंकल किया कहलियै? किया कहलियै अहाँ अंकल? आप हो अंकल तो मैं क्या बोलूंगी? अरे अंकल होगा बाप तेरा, दादा होगा तेरा ये अंकल, मैं अंकल हूँ। उठा, इतने रिस्पेक्ट से बात कर रही हूँ तो भी इतना बमक रहा है, तो अंकल हो तो अंकल ही बोलूंगी तो मैं क्या बोलूंगी? सारू। देखियौ, अंकल कहैयै। छोड़ू ना, हटाउ ना, चलू ना, अपना सब चलू ना। आय अंकल हमरा किया कहतै यौ? छोड़ू ना, गप के छोड़ू आ चलू अपना सब जतऽ जाएंगे कहाँ? आप जाने वाले नहीं है, पहले मेरा जुर्माना भरो तब जाना। जुर्माना? तो और क्या, किसी लड़की को, अनजान लड़की को यहाँ से यहाँ छूने में तो बहुत मजा आया ना। आइए तो इसका बा। जुर्माना दो। है, ई बात तो यहाँ ना कहलियै, कनी हमरा मदद करू। अरे तो मदद करने के लिए मैं बोली ना, लेकिन तुम तो पूरा अच्छा से सजाने लगा, उतना टाइम लगा दिया तो मेरा भी तो टाइम बर्बाद हुआ। जुर्माना तो चुपचाप, तब मैं जाने दूंगी। सारो भाई। देख लेलियै, अहाँके मना करै छलू, आगे नहि बढ़ू, आगे नहि बढ़ू। ई की हम सुन तैयो अहाँ रहल? कहलियै आगे बढ़ब। साइकिल धरू, हवा में उधिया जाए। ऐसे नहीं होगा, जो दो जुर्माना, नहीं तो मैं अभी पुलिस को फोन करती हूँ। सारू भाई। हेलो। पुलिस का फोन? हाँ, मंगला सिंह दरोगा जी, जल्दी आइए, यहाँ मामला बहुत जटिल है। नहीं ना, पुलिस के नहीं फोन कर जाओ ना। ओ अंकल, आप तो फोन चला गया, पहले क्यों नहीं बोले? आइए बाप। अब आते ही देखियौ। होंगे दरोगा साहब। हाँ, सही में कहै छलियै, देखियौ ई देखै तऽ छियै। पुलिसो के फोन कऽ देल। अच्छा, तो यही स्कूटी लेकर भाग रहा था ना? हाँ, यही चट्टा। स्कूटी लेके भाग रहा था। हाय, हम स्कूटी लऽ कऽ भागली हन के? हाय। सारू। सारू। हाँ। अपना दुर्गरा कखन स्कूटी में हाथ अरे लगेलियै? वएह बात ना कहि रहलियै, स्कूटी लऽ कऽ कखनी भागली हन? आगे आगे सुन, की की कंप्लेन लिखावे छी उसे। ए चोट्टा, दरोगा साहब, 15 आइए। साल तक तुमको तय है, 15 साल तुमको जेल में रहना पड़ेगा स्कूटी चोरी के जुर्म में। आइए थी मैं नहीं, जब मैंने स्कूटी को रोक लिया, हाँ। तुरंत मेरे इज्जत पे ही हाथ डाल देखियौ। दिया। देखियौ। ओहो। देखियौ बेईमानी के। अब तक देख तुमको ली। जो है 15 साल स्कूटी चोरी के जुर्म में, 20 साल इस लड़की को छेड़खानी करने के जुर्म में, 35 साल टोटल तुमको जेल में रहना आइ रे। पड़ेगा। यौ सरकार, आब जे गिन गुजि कऽ जे है 15-20 साल हम जियब, आ 35 साल के सजा सुना रहली हन। हाँ, तुमको 35 साल जेल में चक्की अभी पीसना दू पड़ेगा। हजार रुपया चलो। दऽ दू तऽ हम केस खत्म कऽ दै छी, मामला ही। देखियौ। यौ सारू। हाँ। सुनू ने। कहू। अहाँके हम पहिलिए से मना करै छलहुँ, आगे नहि बढ़ू, आगे नहि बढ़ू, तैयो अहाँ आगे बढ़ि के आब लिअ, भोगू आब। कहै छी, आब तऽ फँसि गेली बीचमे। है यहाँ एहन काज किया करै छियै? कहियो पुलिस वाला के वापस चलि जेतै सरकार। वापस नहीं जाएगा, तुम दोनों को लेकर जाएगा। चलो, 35 साल तक ये जेल। जब जाएगा ना तो पिछवाड़ू में बमुक लगा करके आगे सीधे निकाल देंगे। आय, हाँ। अपने देखियौ। पुलिस कहे हाँ, बम पीछे में लगा कऽ। ऐसा मार मारते हैं थाना में ले जा करके कि नानी याद दिला देते हैं। दोनों को जुर्माना कीजिए, उसके बाद छोड़ दीजिए। कितना जुर्माना है, बोलो। दोनों आदमी मिलकर के मेरे दोनों इज्जत पे हाथ डाला है। हाँ। तो इनका भी 1000 होना चाहिए और उनका भी 1000 होना चाहिए, कम से कम 2000 रुपया होना चाहिए। अच्छा, 2000 तुम्हारा हुआ और मेरा कौन देगा? इसका बाप, जो मैं आरा खत्ता दौड़ते दौड़ते आया हूँ। गिरते तो पड़ते। आपका भी यही दोनों देगा ना। हाँ तो आप जब दौड़ते पड़ते आया सारू। पड़ते से हम सारू। छिका लिया आय। हम अहाँके कहै छलहुँ अगर जे ओकरा 2000 दऽ के रफा दफा कऽ लैतू तऽ ई नहि ने तेसर अयतै। आँय आब ओकरो दियौ अहाँ। अब की कहै छी? ऐ, जल्दी करो। देखो 2000 इसका और 2000 मेरा, 4000 रुपया निकालो, नहीं तो 35 साल तक तुमको जेल में सड़ाएगा। देखो हम 2000 रुपया हिनका देबै। मेरा कौन बुझलियै देगा? कि नहीं? मेरा कौन देगा? देखो मेरा ठावना फूट गया, खत्ता में तराई भटका गिरा मैं। आपको मैं बुलाया था जब बीच में टपक गया। है फोन किया लड़की 100 नंबर डायल किया तब ना मैं आया। हाँ। ऐसे नहीं मानेगा इसको। बोलिए। चलिए चलिए, है, मैं साइकिल लेकर साइकिल ले चलो, ये भी चोरिए का होगा। चलो पैसा निकाल। चलिए साइकिल निकालती हूँ। आ, पाई कहाँ है सरकार? दादा साहब हाँ मैं साइकिल के लेकर के जाती हूँ। हाँ। आप उनसे पैसा लेकर के आइए थाना में। ठीक है तुम चलो, थाना में। चलो तुम हाँ, चलो। साइकिल लेना तो थाना में आओ। हाँ गए चलो, पैसा पूछी गए निकालो। साइकिल दो दे गए। ऐ, पैसा निकालो, पैसा निकालो। साइकिल ना तो भांगल सारू यौ। अरे पैसा निकालो नहीं तो तुमको लेकर जाएगा ना। जल्दी पैसा निकालो। पाई सरकार कहाँ पॉकेट में है? जल्दी 4000 रुपया निकालो। ए? 4000 रुपया। 4000 मांगे है सारू। 4000 हुआ नहीं, 2000 उस लड़की को छुआ वो हुआ और 2000 में गिरते पड़ते आरा खद्धा आया, मेरा ठौना में चोट लग गया, उसका 2000 हुआ। 4000 लाओ। आ भरपाई भरियौ अहाँ। देखू सरकार पाई हम पाई में नहीं कभी कुछ ज्यादा कहब। हमरा पास नहीं है बुझली। हाँ 1000-1500 रुपया लगभग होते। जो है तुम लाओ ना, निकालो ना, निकालो जो है दो दिए। दऽ दियौ ना, हटाउ अरे ना। जल्दी करो ना, जल्दी करो ना, लाओ ना। इज्जत बचतै तभिए ना जेबै घर। से तो सही कहै छियै। अगर जेल चलि जेबै आ बेटा पुतोह पहुँच गेल ओतऽ तऽ सबटा इज्जत माटिमे मिल जायत। बाप रे बाप, यौ सारू भाई हम बर्बाद भऽ गेलियै। यौ अहाँके तऽ हम पहिलिए से समझाबै छलहुँ आगे नहीं बढ़ू, आगे नहीं बढ़ू। आगे बढ़े के प्रणाम भोग लिया। सगलो हाथ से चल गेल। 5000 रुपया कर्जा लेने रही से चल गेल। लुट गेली, बर्बाद भऽ गेली। दुनू बुझाइ छल फरन नंबर 1। हमरो बुझाइ छल। देखलियै ओ छौड़ी तऽ छेबे छलै फरौड। हाँ और पुलिसो वाला पुलिस वाला नहीं छलै, ओ डुप्लीकेट छल लागे है। बुझियौ ओ कहै छलै दूध वाला हाथ हम कागज पठा देब रफा दफा कऽ के। आ देख लियौ पुलिस वाला आबै एकर रोड धऽ के गाड़ी से हाँ। हॉर्न कोकियाबैत आ उ तऽ देखलियै आरी कत्ता नांगि के एलै दौड़ल यौ। सही बात, सही बात कहलियै। हाँ बात के जरूर पकड़ लेलियै। अरे बा उ तऽ एके बेर बीच में कूदि गेलै यौ। हमरा गाड़ी तखन तऽ से छेबे नहि शक छलै। होइ छल, शक बुझाइ छल तखन ते से। जरूर उ फरौड आदमी छल। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू रे, हम जे है पड़ली चक्कर में से पड़ली, लेकिन अहाँ सब एहन चक्कर में नहीं फंसब बुझली कि नहीं। रे कोनो आदमी अनजान अगर रास्ता पेड़ा में भेटतै मदद करऽ के लेल तऽ बुझि समझ के ओकरा पास जाके चाही बुझली कि नहीं। नहीं तऽ हम जहिना लुटेलहुँ हन तहिना अहूँ सब लुटा देब। ताहि दुआरे अहाँ जे है सतर्क रहब एहन आदमी से आ हमेशा जे है कोनो बात के जे देख सुनि कऽ आ तब आगे विचार करी।